घुर जबौ। ये हम जीत तऽ नहीं ना समझ बान, नहीं जीत नहीं ना बान। कथी जीत नहीं बान, कथी ये जीत हमरा नहीं बान? पहिले गहूम तहूम समटे दे, बुझलही? कुतरिया करा के पहिले घर कऽ लै छी, तकर बाद चलब। अच्छा, कुतरिया करा के घर कऽ लेबै आ हमर बहिन के मटकोर है आइ। आँय, आ कुतरिया करबै तऽ 6 महीना तक ला आ तऽ शादी बियाह हमरा में काल्हि देखे है। देबै ना। नहीं नहीं, हम मटकोर में जाब। हमर माय कहलक गे दाइ, आइए 5 दिन 6 दिन पहले आइए आ मटकोरो दिन हम जाइ छी तऽ बाजार खसुआ टटीवा के कोरी फूटै तू छै। नहीं घुमबिही? नहीं घुमबौ हम। नहीं घुम। नहीं घुमबौ हम। ये खड़ा जे हेतै ने को गाय मौगी गाय। देख ले मर्दाबा, हमरा भिड़िया नहीं तऽ हम जोर से कह देबौ। देख ले, हम नहीं घुरबौ घुम तऽ ले, नहीं घुम ले। नहीं घुरबौ तऽ नहीं घुरबौ। टटीवा हमरा किया नहीं जाय दै छै? जगह कोरी घंटा छरपटा दो सीधा हम। टटीवा हमर बहिन के मटकोर है त हम किया नहीं जेबै बोली त? बियाह हम एके बार चलब। आँय? नहीं, हम मटकोर में जबौ, हम मटकोर में हे जबौ। देखी, आँय? हमरा बहिन के मटकोर, हम मटकोर में जेबे करबौ, हम जेबे करबौ। गए हमरा मटकोरा फुटा। दिन के बाद 2 दिन पड़े है बियाह के, 2 दिन लगे। नहीं, परसों मत बियाह है, परसों बियाह है। चल, चल, चल। नहीं जबौ हम त नहीं जबौ। ए त मार बनबौ सीधा हम। देख, हम कहि देले, तू हमरा भीड़ नहीं सकै छी। ना भीड़ बन सकै छी। कोर फुटा कहाँ के? के मार के रही रे टटीवा? दोसर मरबा तू बुझे, दोसर मरबा बुझे। टटीवा कोर फुटा कहाँ के? जा घरे, घर में जा। ना खड़ा के नहीं है, ना खड़ा। घरे में रह तू, घरे में रह। हम जे छी गहूम के देखे ला, ओनाहिते गहूम सबटा खेत में पसरल है का। पानी बुनी के मौसम है, आय? अगर पानी भरल सब गहूम खराब होते कि नहीं होते? घर में ये। लहिरा जाए है, लहिरा। घर में। घर में रह। आप नहीं छोड़ दो। रह अंदर। चला लिया हम। बाद में बकरी पशु धिया पुता लए कऽ गेलै हँ आ सबके बकरी गेलै, हमरो गेलै। सिखला खर मौगी, अरे दोसरा की? कतऽ जाइ छी? चमड़ा अरे, सब की भेलो झोलबा? का केना की? एते बाजै छी? की भेलो नहि आ ने? ये की होतै? हमर मौगी की कहलकै? हाँ। हमरा बहिन के मटकोरा में लैहर जा दिया। आँय? तोहर घर वाली? घर वाली। तोहर घर वाली बड़ हेहर छौ। आ सबटा गहूम खेत में अखन तक पड़ले है का। देखो आँय? तऽ। ओकरा दौनी नहीं भेलै हन। खेत लगले है, काटे के पड़ले है का। गौ एकटा पानि हेतौ तऽ खेते में रहि जेतौ। उएह बुझी ने। उपजाला दहिल भए तऽ गहूम में कम खर्च पड़ै छै, कम खाद, कम हर बरद। अपने से ओढ़ पड़ि लेलकै हन आ मोटा तोटा लऽ कऽ भागल रहै लहिरा। तोरा नहि टेरै छौ? तब लेले आदत तऽ पकड़ि लेलियै हन का। लाबली ने पकड़ि कऽ? हाँ। छौ कतऽ? अंगना में के जाके समझा तऽ, समझा दी तऽ। जा छौ ओकरा तऽ हम की की न कहबो, लाज लगा। समझा दी, बात नहीं बुझैत रहै है का, दोसर मौगी के सीखै है, दोसरा मौगी के। बचिए। ये लो। ए खोले जाय तऽ गेट कनी। कनिया। बचिए मां। अना बाहर हुआ। बाप रे बाप। कहलियै की कनिया? देखै छियै मर्दाबा घर में बंद कऽ के भागि गेलै य। माय बैठू ने, बतबै छी। देखथिन तऽ हमर बैठब हमे। हमर बहिन के मटकोर है काल्हि। हाँ। एहिमे तऽ पेन ओढ़ कऽ हम जाइ छलियै से हमरा मर्दाबा नहीं जाय देलक। आँय? सुना कथी तऽ तऽ ये कनिया, सब? गहूम हमरा भेटल छल, गहूम खेत में कहै छै ओहिना राखल छै, पड़ल तऽ छै। ओहिना राखल है, हाँ? कते दिन से राखल एकटा है। पानि भए जेतै तऽ गहूम भीज जेतै, साल भरि की खेबह? हाँ? देखी तऽ राखल है गहूम तऽ की भऽ गेलै? आब एते दिन से राखल छलै, 4 दिन 5 दिन आरो ओनते एना राखल सुनऽ, रहि जेतै तऽ की भऽ गेलै? गहूम के सैत लेब दन तन कए कऽ आ तब पीरथिए देखी भरि तऽ दिन देखते चलि ये। जियौ। ये, उठू, उठू हमरा कतऽ कतऽ, उठू ना, उठबै? उठू ना, उठू ना, भागो, उठू। अहाँ जे ढोरबा के पोछ लेबे लिए ये, हाँ। तऽ हमरा झगड़ा समटे लिए के आरो लगाबे लिए। तऽ तो ये चलि जेबह, गहूम के खेत में उजाड़ि देबह, साल भरि खेबह की? छोड़ा हम कुछो खाइ। अहाँ हमरा घरवाला के खाली यहाँ बहसा देली। हाँ, बहसा बुझलियै ना? देली। मर्दाबा के की हो जे- एटा कनिया छै, एटा बहुरिया छै अंगना में। हाँ, सुति कऽ उठै छै खाली अहाँ के अंगना में चलि जाइ छै। अहाँ हमरा घरवाला के सिखा कऽ खराब केलियै। हम ई सिखा देलियौ तोरा घर लग ढोरबा के ना? हाँ, अहाँ सिखा देलियौ। उ मर्दाबा कहूँ नहि जाइ छै, अहीं के अंगना में किया गेलै ये? तोरा मने गहूम उजड़ जा कि पानि में भीज जाउ, जा, जाउ, सड़ि जा। कुछो होय, हाँ, हमर गहूम न होय, हमर जा, गहूम न चल, होय। नीके बात आँय? कहै छियौ तऽ। नीके बात हमरा के छी कहै वाली ये? तोरा घर वाला के हम कह देले सिखेबो गे। हमरा तऽ बुझाइ कि कुछो खिया के ए, पढ़ा के अथी छै खिया हमे। जान छै तोरा घर वाला हाँ, के तऽ खिया कथी? देलियौ। हमर हमरा बेटा नहि छै। कहीं सब एकरे अंगना में केले जाइ छै? एकरे अंगना में कथी? ई तऽ माइत मार लेने हमरा घर वाला के। ए, माइत माइत मारि मार देने लेने हँ, है ना? तोहर माय मारे देतौ सौंसे टोला के। हमर माय वैसन है। जाओ, जाओ हमरा अंगना में से। जाओ, जाओ, जाओ हमरा। तोरा अंगना। हाँ, हाँ, आइए चाट के फेन थुकार ले। थुको ना, कैला। हाँ, आइए चाट के फेन थुकार ले, थुकार ले। हमर पुतोह रे तऽ एक कप चटकनिया तोरा ने मरती एक चटकनिया। ए, धोचिया हाथ कहाँ नहि के। लगा। चल जा हमरा अंगना में से, चल। गई, लहरा जाके खोत नहि जाबल को मुनसा झाँटि के लाबलको तऽ हमरे पर खोत झाड़ै छी। हाँ, तऽ हमरा हाँ? कुछ होय, हमरा साय बहू के बीच में हम केहन बात के करी। डोंगेल को तैयो ने लाज होइ ये छौ। कथी के लाज? हाँ? हमर साय है तऽ हमरा मारल। छोड़ा के आँय? छोड़ा घर बाद में सड़ै छै। छाड़ा के तऽ भिजै छै। सिखा के पढ़ा के मरबै छै तू। तू हमरा घर वाला के बिगाड़ देले ह। जा हम पंचायती बैठो तोरा। ए, एतबे नहि हो जतौ। हमरा अंगना से जो गे हमरा अंगना आनै छै के तोरा अंगना में फुई ए तोरा अंगना में नहीं तोरा आबो। अंगना में नहीं गे तोरा अंगना में तोरा अंगना में बच्चा तोरा अंगना में खसा दे। तोरा से ज्यादा हमरा नाचे भैया के बुझाइ छौ? नाटिन कहाँ के धोछिया दोगुली कुटनी कहाँ के, इहे दोगुली कुटनी हमरा घर वाला के सिखा के बर्बाद कनी है। तब मर्दावा के कहै छी खाइया पियैया हमरा अंगना में, हाथ जाके सुखवैया ओकरा अंगना में। धोछिया कहाँ के अबै छन हमरा समझावे, अपना घर में के रामायण भारत होइ छै से नहि, आ हमरा समझावे भैया। भैया हाँ सिगरेट पिए में मजा आबैत हेता ने? वो कि गांजा एहिमे भरल है और मजा आबैत। बाप रे गांजा भरि देलन छ। त बाप रे तब तऽ आर तोरा चढ़ि जेता। हाँ ई छै टेंशन के दूर करे वाला। हाँ। जखने कोनो चीज के टेंशन हुए गांजा भरि के एकदम मारि दी एक दू सूट। बाप सब माथा के टेंशन दूर खत्म ने। भऽ जेतौ। हाँ रे कछुआ। हाँ तू जे पिए आबै छी हमरा साथ या तोर माय बाबू देखतो तऽ फेर हमरा बात नहीं कहतो? ए माय बाबू देखते तब ने, तू केहन बात करे छौ भैया? अपना चुप्पे चाप गाछी में पी रहल छी, के देखते? से है काल्हि के डेट में ई नहीं कहे जे मंगला हमर बेटा के बसा देलक हन, बुझली? इएह ने देखे देबै तब ने, आ देख तैया देखते ओहिजा ने बुझल जेतै। हाँ हाँ ला, ला सबटा तू ही मारि लेबही तऽ हम कथी मारब, पाइ हमरो लागल है ना। भैया ओ घुरमी लगे है, ओ घुरमी लगते नहीं तऽ माल देने जो मारे ठान में के भरल एकदम गांजा एकदम हाँ। पेल के देन छी। हाँ भैया तू तू कोन टेंशन पर पी रहल छौ? की कहै छै बहू के टेंशन में, बहू जे हमरा छोड़ के भागि गेल तकर टेंशन में हम गांजा पिए छी। ओ, कहै ने जब से भेलो तोर बियाह छौरी सेट गई, आ जब से भागले बहू हमर नहिरा तहिया से हम सिगरेट पिए छी। मंगला ला ढोरबा भैया एकदम हमरो दे गांजा। बाप रे बाप की बात रे ढोरबा, एकदम हक मैचा कुत्ता के तरह हाफै छै की बात? अरे की कहै छै, हमर मौगी तऽ घर में लीला कऽ रहलै हन। घर में लीला करे हो? हाँ। कथी के लीला रे? की कहियो मंगला, हमर मौगी तऽ घर में लीला कऽ रहलै हन। लीला कोन लीला करे हो? अरे ओकरा यदि लहरे जाय के मन है तऽ मर्दवा से पूछतै ने। आँय, हाँ, हम लहर जा रहली हक हन। पूछे के की केलकै, बनि ठेलकै हन, साड़ी पियरका पेर लेलकै हन। हाँ। आ बैग लऽ कऽ आ लहर भागल जाइ छलै। हमरा बहिन के मटकोर है, हम बियाह में जाइ छी। धक मंगल भैया ई तऽ तोरे कनिया जाके पैर लगबे आब। आ खेती में सबटा गहूम अखन तक पड़ले है का, कुतरियो नहीं भेलै हन। आँय, एको गहूम जे कटलै हन नहीं, आधा कटने छियै आधा पड़ल है। दूर की कहै छा डोरबा, जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। हमरो बहू कहै छलै कि हमर भाई के बियाह है, नहीं जाय देलियै, कहलियै जिद करै छलै, मारलियै पिटलियै तऽ भागि गेलै। हमरे ठीक है कि कुमार बार छियै। भागि गेलै। तोरा कनिया भागि गेलौ? भागि गेलै। की कहै छै बेकहल आइ काल्हि के मौगी सब ई तऽ भऽ घर गेलै। में घर घर में लीला भऽ रहलै हन। घर घर देखा एके लेखा। अब केना ई समस्या के हल होतै आ बता देख तू। ढोरबा, हमर बहू तऽ भागिए गेलै, आ जहिया से बहू भागलै हन तहिया से बुझी चिंता में हम एकदम दिन पर दिन गलल जाइ छी। घर के काम काज चूल्हा चौकी बर्तन बासन सब हमरा करे पड़े है, एतबे ने टेंशन में देखै छी गांजा वाला सिगरेट पिए पड़े है। तऽ हम नहि जाय देलियै हन, हम तऽ सब पर से पकड़ि कऽ आ घर में बंद कऽ देलियै हन, जे तोरा कतौ जाही के नहि हो। चाहे घर में बंद कऽ देली? हाँ, घर में धऽ देलियै। बता छै कहीं फसरी उसरी लगा ले तो जहर मोहर खा के मरि जेतौ तऽ फेर फँसि जेबा तो। ए तब 300 के भीतर में घुस जेतै, खोलि लेतै, ताला नहि मारलियै हन, वहीं तऽ किल्ली लगा देने छलियै। कैसे की कहूँ अंदरे में कुछो करे तो फेर फँसि जेबे। हैं? आ काकी के काकी गेल छलै ने दसमी काकी ओकरा अंगना समझाबे ला ना बहू के। दसनी बुढ़िया रूप सुन है। हाँ तऽ कहीं खोलि खोलि देने होतै। लेकिन तैयो नहीं ढोरबा जिद करे तो ओकरा जाय दही। दिन समय आइ काल्हि के खराब है, देखै छी मौगिए के युग चले, मर्दाबा कतबो कुछ करतै ना कहतै ना तऽ मर्दाबा के बात कोइ नहि पतियाइ छै, पुलिसो प्रशासन नहि पतियाइ छै। आ मौगी अगर कानि के एक बेर कुछ कहि दे तऽ ओकर बात पतिया जाइ छै सब कोइ। तोरा की कहै के मतलब? लवन बहू के जाय बताबै। दियै? हाँ हाँ जाय दही, आ जाय दे के हम कहै छियौ तूहू साथे जो। जा। अरे आ गहूम सबटा पड़ल है खेत में, ओकरा की करबै हम? अरे एके दिन के तऽ बात है, जाइ है फेर भोरे चलि अइहे। मटकोर काल्हि खिना है आ बियाह है चारम दिना। तऽ कोई बात नहीं, कोई बात गैपिंग भेलै कि नहि दू दिना बीच में? अच्छा कोई बात नहीं, गेहूं भइए जेतै केनाहितो कऽ कऽ, लेकिन तू चलि जो। हम जे ठीक है जा कुटमैती ओकरा वाला बात कहलियै छै। डाक्टर बियाहे में चले के है। हाँ। कहलकै नहि, जे आइ जे है अथी मटकोर है, काल्हि मेहदी रसम है, तरसू अथी शिव चर्चा है, तकर बाद बियाह है। बहिन के बियाह है ना, बहिन है ना रहते शादी बियाह में हल्दी के रसम होते मेहंदी रसम होते लाओ। तऽ रहते, भले तू नहीं रहिए ओकरा छोड़ि दिए पहुंचा के चली जो। जइयै। जेना हमरा दुख भऽ रहल है तोरो दुख एनाहिते होतो, विपद पड़तो जो। भैया हमरा तऽ आब बिहो करे के डर लगे आओ तोरा आर के सही बात देख कहै के। छह, की कहै हाँ? छी? बतावा तऽ कोनो बात है जा तोरा मंगलो भाजी के लेकिन बहू शादी भागे के जाइत लड्डू रहे जे तोरो खाइ बहू। छै, जे खाइ छै सेहो पछताइ छै, जे नहि खाइ छै सेहो पछताइ छै। जो जो ना। जइयै। जो जाइए। हां। हां जो। ठीक। हो। जो मंगला, तोरे बात पर हम जा रहल छी का आइ जो तू ना कहै दिन छी समय जे खराब है, कहीं कुछ करे तो जो ना जल्दी जो ना दौड़ के ए जो ना। आ ढोरबा भैया, आ सालियो आर ये त ठीक है यार, तोरे ला। बात पर हम जा रहल छी। जो बाप रे बाप, बैठ का छो इधर। आहो। आँ? ई ढोरबा भैया के कनिया के देखो केना उहो लीला लगा देलकै हँ। दूर की कहै छी, मौगी के दिमागे कते रहे पता हो, घुटना में ओकरा बुद्धि रहे। मौगी के अगर नाक नहीं रहते ना तो गू खैते। हाँ। दिमाग नहीं है कोरती, हमेशा लड़ाइए झगड़ा करे के सोचत रहे है। ये छे बात ढोरबा भैया कनिया बड़ा मस्त है। साला कहीं उहे नजर लगाबैत रहै छी, देखैत रहै छी लाइन में। हमहूँ सोचै छी कोहन बहु मिल जात हमरो। सारे एक बार कहै छी कुमारे रहे त नीक रह, एक बार बियाह करला मारि करै तू छी। बुझते छो आजकल बियाह नहीं करबो तो मोने लगता। चल माल खत्म भ गेल, चल दोसर व्यवस्था में चल। चल निकल। जेना ढोर बेटा बहू के अंगना छै आ घर दुआर, हमरा घरे दुआर न छै। बाप रे, मौगी के बोली छै खारे चुन जकाँ। अइया जाओ हमरा अंगना से, के जेतो तोरा अंगना गे। काकी हाँ गेल नहीं छलही? आबू। गेल छलही तोरा अंगना गेलियौ ने, कहलियै कनिया बियाह छ ने, आइ मटिकोरे छ ने। हाँ। बोलू बियाह दिन आ जाइ ह से गहूँम सैत ला, गहूँम भीज जेतह साल भरि की खेबह। तऽ छोड़ा नीके बात ने कहलका ढोरबा। बाप रे बाप, हमरा बड़ फैन उठलै दूध बुझल तोय से लय लगलौ। हाँ। देखा देखा कहै छलै जाउ हमरा अंगना से, हमर घरवला जाइए अहाँके अंगना सिखा दै छै, पढ़ा दै छै, की कहाँ पढ़ि कऽ किया दे। हम डाइन छियै रे। अरे ढोरबा हम डाइन छियै, एखन हमर बेटा सुनतै तऽ की कह दे कह दे। नहीं कर काकी, नहीं कर, नहीं कर। हमर बेटा ये की कहै छै ओकरा लगत हम ही पगलायल छी का। अब जखनी मन तखनी उठ खड़ा हो या कोई हमको ई चाहिए त ई चाहिए। आ कहब हम डाइन जोगिन छै, कहले अब हमरा तू ही घर वाला तोरा ना जाइ छौ हरदम। आ खै ओकरा बात के बुरा नहीं मान। किया देली, ओकरा सिखा बात के देली। बुरा नहीं मान जे हम छियौ ना। आय कह हमर बेटा सुनते कहते कोई कहि देते तऽ हमर बेटा गजन करते हमरा। अभी नहीं गेलियै कुछ। ओकरा अंगना। जो ई सब बात नहीं कहियन भैया के, ठीक है? लोग कहि। कहि देते या कह लोग केहन होइ छै, झगड़ लगौ नहि देखै छी। अरे की करऽ गेली ढोरबा बहू के अंगना गे? हम कहलियै जे काकी जाके समझा बुझाइ दे, तोरे पर टूटि पड़लौ। आय कहै छौ एक रत्ती हम एना ओना और बाइटे ने जोर सब तोहर बहू मारितियै हमरा, जाइ लोग छियै। जमा भए जैतियै। काकी की कहै छै, जाइ छियै का ओकरा बड़ नटीन छौ, बड़ खराब लैहर लऽ कऽ जा रहलियै हन, नहीं तऽ घर में उ टांडा मचा देतै। सुन ना, लइयो के नहीं जेबही, कोन ठीक छौ, छौ बदमाश छौ। हाँ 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 हाँ। खानदान नीक खानदान घर के बेटी नहीं छौ, फांसिए लटक जाओ, बिखे खेला हथकड़ी लगा उएह, उएह, के उएह, चटा उएह। पीसे तो जेल में वएह देतौ। मंगला हमरा ई बात कहलक हन जे दिन मंगलो समय सएह खराब बात है का, कहलक। अगर कोनो किछु कऽ लेलको तोहर बहू तऽ हाँ? खेलेनी के देनी पड़ि जेतौ। ना सुन, जो ओकरा दए दिहे आ तू घुरि के चलि आबी, अपन गहूँम तहूँम समेट लिहे आ बियाह ना जिए। ठीक है, ठीक है। बुझलिही? जाइ छै बहू के लऽ कऽ ससुराल। है ना सुन ना, फेर हाँ। नहीं कहिए काकी के कथी कहली, तोहर मुर्गी के मुँह छौ खराब, मुँह छौ ऐठलाइ छौ, मुँह छौ मुँह के जोर। नहीं फेर नहीं, हमरा ई सब बात गैर नहीं कहबै हम, ई सब बात नहीं कहबै। जो दे अभी खबार के बियाह के खौत छलै ओना बहिन के, आ सब खौत हमरा पर बजा रहै छलो हँ। हमर पुतोहु रहतै एक चटकनिया में कनपट्टा लाल कए दैतियै हम। माई के हम फोन धरा कऽ सबटा बात कहै। ई टट्टीबा हमरा बहिन के बियाह में नहीं जाय दैया। हेलो, हम आइ छै गे। हाँ गोर लगै छियौ गे। माय नहीं आबै छियौ, नहीं आबै दै छौ ई टट्टीबा हमरा। हाँ कहै छौ कि नहीं जो घर में आई बहुते काम है, खेती पथारी में गहूम सब लागले लागले है, अभी बोझा पाजा बानी के दौनी दोगानी करही के से कहै हौ गे। हम कहलियै कि हमर बहिन के बियाह कोनो सब दिन होत, हमरा जाय देतै ने, हमरा आधा रास्ता से मारते मारते लऽ एलौ। हाँ नहीं जाय दै छौ, आधा रास्ता तक हम चलि गेल छलियौ। देखी ना, हम सब कुछ वीडियो कॉल करबी तऽ हम तोरा देखा देम, सब कुछ पहनने ओढ़ने छियै, एकदम तैयार छियौ जाय ला, आ हमरा जा ही नहीं दैयौ टटीबा सरदुआ। केना कम की करू, हमरा समझ में नहीं आबैया गे। माय गे, ओकरा घर के अगल बगल के कहाँ धोती पुड़िया। गेलियै? हाँ चलू चलो, तैयार हो चलो। कतऽ? यहाँ पर लैहर। हमरा लजब नहीं रहा? हाँ। ठीक है, हम लजबै। बुझी तऽ हम मजाक कऽ रहल छी अहाँ से? देखो सच्चे में लजबै ना? हाँ ये सही बात कहै छी, चल हमहूँ चलै तोहर छी। माय लाइने पड़ै। हाँ गे माय, राखि दे, हम अबै छियौ गे माय। हाँ राखि देबै छियौ। ठीक है चल, लजबै। देख लिअ, देख लिअ। गे माय, गे माय। बाप रे बाप, देखियौ आँय मौगी कते खुश भऽ गेलै। आँय लैया के नाम लेलियै तऽ की लगा दे, की लगा, हमरा लगा दे ना। चल। ये हमर कपड़ा रखने छी ने बैग में। तऽ बैग में रखने छियै तऽ की भऽ गेलै? चल हम पहिन उधर पेर लेब। देखी तऽ कहाँ पहिनबै तऽ? चल। ए सुन ना, हमरा अथी जे है उड़रा गाछी, हाँ। हमरा घर से कनिका हटि कऽ, तो ओहि गाछी में कपड़ा उपड़ा पहिन लेब तब चलब। तऽ चल। आ देखी तऽ बाल उलो नहीं कटल के दाढ़ियो मोछ नहीं कटा घर लेली। पर पर में कथी करी हमके? हाँ? अरे तभी होते हजमा कटा लेती। चल अब आराम से उधर हम कटाब आ देखी उधर तऽ पेरब ये कपड़ा। कटा लेती ना, लोग की कहते कि केहन बन कलैया। चल।